नैहर में सबसे मिलला बहुत दिन भऽ गेल छलन। सासुर से एली तऽ आजाद भऽ कऽ नैहर में घूमै छी। कहलियै कनि घुसकी आयल, घुसकी से मिल लै छी। हे नीक जा घुसकी, केना छी गे भौजी? हाँ। गोर लागै छी। नीके रहू। कहिया गे एलियै? फोफी दीदी गे। रे। गे कहिया आइली? गोर लगै छियौ गे। एली रे। आइ बे केलही? हाँ। अले चली गे, बल सुंदर भऽ गेली गे, गोल बुक बुक लागै छी तू तऽ। देखी ना हमर अरे फूफा तोरी एलै। बहिनी। ओ जीजो जी आल हो गए। आइ छियै ने विवाह कलिया में जयमाला पहने रहियै। जी हाँ, बिल्कुल सही पहचान लिया, हम ही रही जयमाला करबने। बुझियौ बुझियौ। नमस्कार। नमस्कार नमस्कार। प्रणाम। गुड मॉर्निंग, शुभ रात्रि। फूफा बैठा ना, बैठा ना। खेला करा कहीं के नहीं, सब दिन के मजा कर रही है गेलिए। हाँ गेली। बुलबा भऽ गेलै हमर फूफा, बुलबा देखी ना। हम्म। बुढ़बा नहीं बौआ। कहलिए कि कहाँ के तैयारी अभी के भरोसे रात के भौजी है? ई जाय छै सासुर ये दाय, कहलिए जे भिनसर में लॉज में नहीं, पाहुन नहीं मनलखिन के हम अभी अरे जल्दी करू ना, कते रात भेल जाय है का आय। ई कोन बुझियौ बात? कहलिए छल दू चार दिन तोरा कहियो रहे हमरा दिन जाय से। के मन नहीं करे छै, मगर जिद्दी करे छै, की करिए? किया? कुछ अभिये चलेला। तो जाय के मन किया नहीं करे छौ? लेकिन एगो बात छै, हम एलियै तू जा रहल छी, दुनू करे तऽ कते नीक लगतै। आय साग तक तोरा जैती, की बात, की बात? तू तो जानबे कर छी ना, हम मंगरवा से कते प्यार करे छियै, ई मर्द हमरा पसंद नहीं करती। पागल तागल भऽ गेली या आय? अरे पति के सामने तू लहर के बात करे छी? अब जेहन भी हो तोहर पति छौ। तैसे कि हुनकर इज्जत करही, अपन सासुर जो। हमरा नहीं जाय के मन चुप करे। रह तू, चुप रह। अरे क्या फुसुर फैया हो रहा है? जल्दी करो ना, जल्दी फूफा करो। बैठा ना, आइ नहीं जा। हम कहले अपन सहेली के कि हम मौसी कहिया बनबै, की कहिया बनबै? बहुत जल्दी बन जात। पक्का? हाँ। हाँ, खेला करा कहीं के नहीं तर। देखियो, अरे फॉर्म करे के बाद फेर ओकरा जे अथी करे पड़े फूफा है, हो। ओटीपी खसै छै, तकर बाद ना जे वेरिफिकेशन होतै। हाँ हाँ फूफा, सही बात कलक, सही बात कलक। हमहूँ मैच चाहते गेल छलियै आधार कार्ड बनबै ले। हाँ। तऽ मैं के मोबाइल पर ओटीपी आयल छलै। हाँ। जब तक ओटीपी नहीं खसे है, नोटिफिकेशन नहीं अबै है। ओ अच्छे बात है। हाँ। कहलियै कि 5 गो रुपया देना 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 देना। रे बाजर खसुआ, तखनी से कते तू बदमाशी कर छ, की कहै छी पाहुनी? त एहन शैतान बच्चा गेलै, कुपात्र केहन पैदा लेके सबके पैसा मांगे। तखनी से 30 रुपया के बिस्कुट खा गया चोटा। हाँ रे। आय। उ तऽ खा गेलै बलि कान खरीद के। घुसकिए जे बात हो जाइ छै तऽ नीक जिका जोर नीक जिका रही है, देखै छी तोर घर वाला के नीक छथुन। ए रात आता बिता लिया, बिता लिया रात। कोई बात ना, अपन कनिया के लऽ के जाओ लिअ। लिए। रात पड़े है कि नहीं पड़े है? कते अहाँ आय। बजने छी यो पाहुन, बुझा छै दोसर जगह से ओना जाय। का कहलियै सब सकल बिदागरी कऽ दियौ तऽ यहाँ सब तऽ यार धीरे धीरे राइते अरे पड़े जा नीक रहल भेलै छै। ना हमरा मैं सब गे भेट जल्दी भऽ छन गेल। मोता दी ना, जल्दी छन दी ना। देखी रे घर में। छबेल सकाल चल जेतै। हाँ। जा, नहि कान, नहि कान। अरे अब किया करै छी? पाहुन ले। नहि कान। केहन चिकन अहाँके सालियो बेचारी अपना से घर रहै है, अहूँ अपना से घर रह। ये भौजी ये। दाय, अहाँ जे छै ने जखन मन हो तखन आबि जाय, बुझलियै? पाहुन आबे देबै, नैहर छै ने तऽ आबिते जाइते लागल रहत। जाउ, नहि कानू हे। बुझ हम मना करै छियै तऽ, लेकिन बेर बेर नहि एतऽ पड़ी एतै। हमरा लोलो नहीं गिरले। खेला करा छै एक नंबर के, ताहि दुआरे। की कहै छियै, बड्ड पेड़े है। जा जीजाजी, लऽ के जाओ अपन कनिया के। चल। अपन दुल्हनिया के। बड़ लेट लेकिन कऽ देलियै। हमरा ननद के बात भौजी गोर लगै छी। आ खुश रहू, नीक से रहू, नीक से हमहूँ जाउ। गोर लगै, गोर लगै छी। बुझियौ, हमरा बुझेलै कि दोसरा चीज धऽ लेलियै यहाँ। हाँ, फूफा कथी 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 पकड़ लेलकै? कुछो नहि, कुछो नहि। गोर लगै छियै। जा। गोर लगै छियौ। जा जा जा। चलू। नीक से चलि जायब। फूफा ओ 5 गो रुपया दऽ देने हो। फोन करब। तऽ जेना ई पहिली बार सासुर जा रहल छै तहिना कनै छै। हो फूफा हो, 5 गो रुपया दे ना, 5 गो रुपया। खुला पाइ नहि रे, खुला पाइ नहि है। चल ना रे। एक एगो 500 हमरा बचल है। बाय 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 बाय। भौजी, कहलियै हमहूँ चलि जाइ छी। कहली दाय रहू ने, हमर ननद तऽ चलि गेलै, नहि नीक लागैत रहे, किछु खा पी लेब तऽ जायब। आवल करब हम। गे चाहियो पी अरे लेने एगो गे। ननद ने गेल, हम तऽ छिते छी अखने। गे कम से कम चाहियो पी लेने एला। अच्छा चलू चलू, चाय पी के जेबै। चल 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 चल, चाय बना, चाय बना। कते साँझ भऽ गेलै, अन्हार झुक झुक कऽ रहलै हनका। आँय, ओना कऽ कहलै ससुर जी के कि बाबूजी आ अहाँके भौजाइके कि सबे सकाल बिदागरी कऽ दियौ जे गाड़ी घोड़ा सबे सकाल मिल जेतै। आँय, आ से एते साँठ राजमे जे टाइम लगा देलकै। आके बुझियौ टेम्पुओ नहि मिललै आ ओहि दुआरे पैदल जा जा अहाँके पड़ रहल पहिले से गाड़ी लेके नहि आबे के चाही। कथी के? कथी? कथी के आँय? पहिले से गाड़ी लऽ के आबू, रुपया नहि खर्चा लगै गाड़ी में। एते कंजूस छी अहाँ जे किछु कही के नहि। आँय? ओना कऽ अहाँके कहली गाड़ी लेके आबेला से नहि नहि हम आबि गाड़ी लेके, तऽ चलू गोरे गोरे। कंजूस बनियै नहि। आँय, 400 रुपया कमाए में जे ढोई ढीला भऽ जाए इंसान के, ढोई ढीला भऽ जाए है। आ ई 1500 के गाड़ी हम कहाँ से लैबतियै भाड़ा कऽ कऽ? आँय, हम एते कंजूस के कोई नहीं बात तऽ देखली करै जे अहाँ यहाँ। छियै। चलू, भलमनसी के काम है तब। हे यौ, सुनू ने। की कहै छी? हम 5 मिनट आबि रहल छी। 5 मिनट अबै छी? हाँ। फेर देखियौ, ये 5 मिनट कतऽ जेबै यहाँ राति बिराति कऽ? आँय, अन्हार सुतै छै पूरा, कारी कारी बुझाइ गाछी बिरछी। कारी कारी बुझै छै तऽ की हो गेलै? हम आबि रहल छी ने। आँ, अहाँ अतै पर बैठू। ये कतऽ जा रहल छियै? अरे, निकास बारी गोर जाइ छी। बुझियौ, आ कहे के चाही ने कि निकास बारी हम जायब। आँय, जल्दी जाउ, जल्दी जाउ। ए, ठीक छै, अतै पर अहाँ बैठू। बुझक, आँय, जब निकासे बारी करे के छलै तऽ घरे पर कऽ लीतै। बुझौ तऽ ई अन्हार मथन में कहाँ गेलै? गे दाई, गे दाई, कितने देर लगा देल कि मगर हो ना को कहली जल्दी आ से नहीं अबले, कहीं ना होई जे हमर घर वाला चलि आबे ओकरा से पहले। हे भगवान, हाँ? इतने लेट कहाँ लगा देली तू? अरे की कहियो तोरा, पेट्रोले खत्म भऽ गेलै, धक्का मार मार के लऽ के गेलियै पेट्रोल पंप, पेट्रोल भरेलियो तब तोरा लंग एलियो हन। हमरा अपने माथा ऑफ होइले तखन से खराब। अरे सोचै छी। जल्दी गाड़ी घुमा। बैठ, तोर घर वाला कहाँ? हमर घर पे ओनी गाछी में छै। जेनाहिते ओकरा तू बैठा फोन देली। केलिए ओनाहिते गाड़ी उठेलियै आ सीधे निकल गेली। बैठ। अरे तोरी बहिनी, कतेक देर भऽ गेलै हन मौगीके निकास बारी गेला आइ, आ से एखन तक नहि एलै। हमरा जे है संदेहो भऽ रहल हँ जे गेलै कखन, एखन तक नहि एलै हँ। लछतरपुर वाली, अरे तोरी बहिनी, राति बिराति कतऽ घुसि गेलै मौगी? ये लछतरपुर वाली, लछतरपुर वाली छियै? अरे तोरी बहिनी, कतौसँ नहि बाबा दऽ रहलै हन। आँय, न बजै है न भूकै है का? हम चिल्ला रहलियै हन रातिमे गाछीमे। आँय, ये लछतरपुर वाली छियै? बुझाइया, बुझाइया हमरा मौगी कोइ लऽ कऽ चलि गेलै। आँय, हमरा बुझाइया कोनो यरवा भतरा मौगीके छेलै का, आ तेँ दुआरे भए गेल ओकरा सङ्गे। आँय, बुझियौ, बुझियौ, हम रातिमे गाछीमे कतऽ बौआउ? हम कतऽ बौआउ? एहन करै छी, घुरि कऽ हम वापस ससुरे जाइ छी आ सब बात हम ससुरके कहै छियै जे एहन दिन है, एहन राति है, हमरा नहि बदनाम करब, बेटी अहाँके कहाँ ने कहाँ फिरार भऽ गेलै। हे भगवान, की करू की नहि से नहि जाय। ई धोतिया केहन निकलल से नहि जाय। आइ बुझियौ, घरवला ओकरा पसन्द नहि छलै, जियरवा भतरवा के बुझाइ बजा कऽ भए गेलै कहाँ दुना गाछी बिरछीमे। आइ जाइ छी हम अपना ऊपर से माथा पर बोझ हटा लै छी का सबके बात ससुरके कहि देबै जे यहाँ दिन है, यहाँ राति है। गेदाई गेदाई, कथी के आवाज आबै घर छै? के बाहर ढेर सारे जंगली जानवर थे, जिसे देख संजय फौरन खिड़की बंद कर देता है और अब सारा परिवार सहमा हुआ होता है। रे छोरा रे, के? बाप रे बा, अरे तू मोबाइल क्या देखे छरे? अही से कहै छ कि आँख खराब हो जाइ छै बच्चा सब। ई भरि रात मोबाइल जे देखबी तहन ने तोरा स्कूल में लेट भऽ जाइ है। देखी ना, आँय, मोबाइल बंद केला कि ने? ला, कार्टून देखे छै, कार्टून। बच्चा सब यहाँ मोबाइल देखे से जे छै बिगड़ जाइ छै, गे, आँख गे, खराब भऽ जेतौ रे। कनबा देखबै गे, कनबा गे। जर खसुआ ने अपने सुते है तऽ दोसरो के ने सुते दे। कनबा देखे चल जाने चुप गे। सुत, सुतला। जो हमरा कनी देखे देना मोबाइल। तू सुतबा कि हम फेर मार खा जेबै? तऽ चुप सुत। हाथी वाला देखे चलिए। हाथी जंगल से वाला हाथी देखे आयल है छलै। पाथी वाला देखे है। यौ ससुर जी, यौ ससुर जी, ये भौजी, ये भौजी। जा। के भेल पाहुन? ये हम बर्बाद भऽ गेलहुँ, ये लुटि गेलहुँ हम ये। जा, के बेला छै? की भेल यौ? ये हम कहूँ के नहीं रहलहुँ ये। बैठा, बैठा। बाबूजी कहाँ छथिन? ससुरी कहाँ छथिन हमार? बाबूजी तऽ नहि छथिन से तऽ अहाँके पता है ने। बुढ़वा जे गेलखिन, जखन तक एलखिन हन आँय? कहाँ गेलखिन? तू तऽ देखबे केलक, विदागरियो टाइम में नहीं छलै, भंडारा में बुलबा। हाँ। गेलै, काल्हि गेलै बुलबा। आ तैयो अच्छा, एखन तक नहि एलै। की भेल? बैठू। भौजी। आँय? एहन दिन एहन राति है, अहाँके ननद के विदागरी करा कऽ लऽ जाइत रहियै रास्ता मे। बुझलियै, ओ खेलकरी की कहलकै जे अबै छी हम नेका निकास बारी कऽ कऽ। जे 5 मिनट रुकू। आँय, आ कहाँ ने कहाँ गाछी में घुसि गेलै। बुझलियै 3 घंटा खोजलियै पूरा गाछी में। गाछी में घुस गेलै। कतौ नहीं भेटलै भौजी, ए कतौ नहीं भेटलै। आइयो ये। तऽ हमरा ननद के कहीं कोई किडनैपर तऽ नहीं कऽ लेलकै, गाछी से नहीं ले? अहाँ खोजलियै? पूरा खोजलियै, कते बेर हल्लो पारलियै गाछी में, लछतरपुर वाली छियै, लछतरपुर वाली छियै, एको बेर आवाज देलकै तऽ हमरा बुझाइया धोथिया कोनो यरवा भदरवा संगे भागि गेल होतै। बुझी गे मैं। हमरा तऽ उएह बुझा रहल हन। दीदी कतऽ चलि गेलै गे? आई रे, कहाँ चलि गेलो तोहर दीदी रे? बुझी एतऽ छै तऽ कते नीक छै गेलै। कते सुंदर गेलै आ कते सुंदर है। मेहमान जी, एहन सन कोई तरह के बात रहते तऽ हमर ननद हमरा नहीं कहता हैं? तऽ कहाँ गेलै, कहाँ गेलै? आकाश में चलि गेलै कि धरती में समा गेलै आय? अच्छा, कहाँ गेलै तऽ हमरा अगर नहीं मालूम होतै तऽ ओकर सहेली जे छै फोफी, ओकरा से तऽ ओकरा बात विचार होइत होतै। हाँ, छै बात। ओकरा तऽ पता हेतै। कोनो बात ओकरा तऽ पता हेबे हमरा करतै। नहीं जते कहै छलो तोहर दीदी तते जे छै दुनू बतियाइत रहै छलै, किया सहेली छै ना। छै बात कहै छी, छै बात कहै छी। चलू तऽ देखै छियै फोफी के तर चलते। बाप रे, हम नहीं जियब, हम नहीं जियब। चला। हमरा मूसा के दवाई दऽ दिअ, हम घोरि एहन कऽ पी बात लेब। कहै छी तऽ मरि जायब। हाँ, नहि तऽ फसरी लगा ले। तू चला। नहि करू अहाँ, चलू। चला अखन जब भथिया निबझानी के हम नहि। फोफी दीदी नंग चल आ ओकरे से पता चलते आखिर दीदी के की बात छै कन सही कतऽ। बात कहला बेटा, चल तऽ। से बात तऽ सही कहै छियै, नैहर में आके ही मतलब बाते कुछ और रहै छै ना। अपना मर्जी से घूमनाइ फिरनाइ, केकरो से मिलनाइ, कते नीक लागैत रहै छै। काल्हि के प्लानिंग, अरे जहाँ यहाँ चल। कहू। चल चल। हाँ हाँ। या देखी, जकरा होता जाइ छली उ देखी, या है कन बैठल। आइए खेलकरी। भौजी। केहन छी? की तब बात? ना अहाँके ससुरारि में नहीं मन लगैया आँय? अरे की बात हम भेलै? सुनि गेली, अहाँ केकरा से लभर से बतियाइ छियै ये। लवर से? अरे के कहलक कि हम लवर से बतियाइ छियै? हम तऽ सुनि गेली। कहू तऽ, आइए अहाँ सब एहन एहन छिछा करै जीजाजी। छी? की कहै छी? कोने किया छै तो? अरे अहाँके सहेली जे छल हन हमर ननद, से पाहुन के छोड़ कऽ कतऽ ने कतऽ फरार भऽ गेलै, लेकिन फोपी फरार भऽ गेलै? हाँ। ये भौजी, हाँ हाँ हाँ। गे दीदी गे, तोला तो पता है तो ना हमरा दीदी के बारे में, केकरा देखी है ना एक केना की कॉलेज चले? देखिए, ओहन कुछो तऽ नहीं पता है, लेकिन मंगरुआ के बारे में कहूँ जाने छलियै ना। मंगरुआ? मंगरुआ सब के? बातचीत छलै। हर जाय तो जा। में कहै छलै कि हमरा जाय के मन नहीं है। यानी मंगरुआ संगे चलि गेलै हमर बाप? अरे हमरा से बात नहीं पता कि गेलै कि नहीं गेलै, बस जाय कला में इनकार करै छलै कि नहीं जेबै हम। यदि उठनिया धोथिया गे। हम समझै नहि छलियै कि अंगना घर में आबै छै तऽ हम तऽ कहै छलियै गाँव घर के जे छै भाय बहिन जकाँ बात करै छै, लेकिन एहि तरह के कदम उठेलकै। देखियौ भौजी, जते जानकारी छल हम ओते कहि देली हन, आब हमरा पे इल्जाम नहीं लगाओ। जा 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 जा, अरे ओना करे फांसी लगे है यौ, गमछा पे तब ना। उतरा उतरा तू। फांसी लगेनाइ बिसरि गेलियै तामस में, चाहै छी केनाहितो कऽ मरि जाइ हम तामस में। अहाँ चिंता नहि करू। अब फोफी दाई कहलखिन हन ना, हम जाइ छियै। मंगरू आज चल तोरे मंगरुआ के हम देख। सही बात कहली। मंगरुआ के तऽ आज छोड़बै ने। कहू तऽ, ई बसल बसायल घर जे उजाड़े छै बजर खसुआ के, और कोनो दोसर छौरी नहि मिललै जे हमरा ननद बिहलकी के लऽ के गेलै हन? हम मंगलुआ घर पर चल आ ओकरे से पता चलते आखिर अपन दीदी कतऽ छै। आइ गे, तू कते कठोर भऽ गेला, हमरा छोड़ि के तू दोसरा से शादी कऽ लेला। हाँ, एको बार तू सोचलिही कि केना रहतै मंगरुआ? कते कठोर भऽ गेला। ऐसन बात नहीं, हम तोरा से बहुत प्यार करे छो। उ तो हम भाभी के आ बाबू के चक्कर में आके हम शादी कर लेली। हमरा नहीं उ लड़का पसंद है करो। हाँ गे, कैला तू झूठ बजै छै? अरे सच कहै छी, हम तोरा से बहुत प्यार करे छियै। तू प्यार करता रह ना तऽ हमरे से बियाह करता रह उ, बल्कि उ मर्दावा से नहीं जे तोरा लऽ जा रहल छलू। अब तूहे बताई, तोरा से प्यार नहीं करे छो, तोरा फोन करके बोलेलिए कि ना हम? अब भगवान जाने तोरा मन में की चले छौ। अटेंशन अटेंशन, ये देखा देखा। बिट्टू, एकरा बढ़िया हे रे छोरा, टांग तोड़ दे मंगन बेशर्मी बेलजिया। ना, हम नहीं मार देबै ककरो। शर्म देहात जा के छोड़ के यरवा संगे गे उधर उठ तू। हे मरा बाल निकाल। छी, ई बेशर्मी हे पहला। तू केहन छा गे? ते केहन छा आँय? आइए, अहाँके कनिको लाज शरम नहि होइ है आँय? जब पहिले भौजी रहै छै कहियौ। बियाह के बाद जब जेहन रहै छै पति ओहने पति परमेश्वर होइ छै। ऐसन तैयो बात लवर नहीं पर ध्यान हम रहै है। मंगरुआ से प्यार करे छियै, हम ओकरा से शादी करे ला तऽ जाइ ओहि दिन छलियै। में किया नहि कहलियै कि हम नहि बियाह करब, मंगरुए से बियाह करब? देख लियौ, देख लियौ अब ननद के करतूत। दिमाग देख लियौ, देख लियौ अब ननद के करतूत केहन है से ई सब खेलरी के। जब एहन बात है तऽ हमरा से बियाह किया केलक? सही बात किया कहलियै। देखा बा? कटौनी भऽ गेलै, नाक कान कटबा जे दै छै से भऽ गेलै ई। कहै छै एगो एगो बेटी दुनू कुल के मान रखे छै, लेकिन ई तऽ हमरा दुनू कुल में जाके दाग लगवा देलकै। छला तू केहन छली, तू केहन छला? हाँ, हाँ। छला इएह बोला हमरा बहू के अंगना बतिया घरवाली छला। कहलिए नहीं ले एकरा कोई मारते। ए भाई माले त माले हम देखियौ। देखियौ नहीं। बाप रे बाप, अहाँके एम्हर से खातिर कोनो दर्दे नहि। अहाँके ई की यरबा के ई दर्द हो एकरा में रहल है। की की खराबी छै जे अहाँ एकरा पर नहि रहबै? ई हमरा नहीं छै पसंद, हम एकरा पर नहीं रहबै। आहा, कहै छै माय बाप जेहन कह दी ना तऽ ओहने सुंदरता के धोखा नहि चाटे छै, गुण आदमी के देखल जाइ छै। फैसला सुनि हैं? लियौ। आ ओए, जब हम पाहुन नहि अहाँके पसंद एते छियै। शरम देने बाप है रे। तहन जे छै ओकरा छोड़ि कऽ कहै छै आब हम बियाह करू, सात गो भतार केने घुरू। हो फूफा, तू मर्द नहीं छा? हाँ छोड़ दे गट्टा उठा दीदी क्या लऽ के चल जा अपना। सही बात कहै हाँ। पाहुन, बुझलियै? कहै छै औरत के सुधारना मर्दे के अथी छै, बुझलियै? जते ढिलाई देबै ने ओते तै चलते। ठीके बात कहै छै अहाँ भौजी। मर्द नहि छी ठीके जे औरत बात के कहै छियै। कस्तर में पड़ब। ई हरम जाति के तऽ हमरा जे चारि चला देबै तखने ई सुधरतै। चल लऽ हम जा। नहीं जेबै। चल तू लऽ घर। जा। कहै छै घी जब सीधी अंगुरी से नहि निकले तऽ टेढ़ कऽ दी। हाँ, अब हम एकरा बढ़िया जगह सीधा कऽ देबै। लऽ जा, हैं? लऽ जा। चल लऽ जा। चल प्यार के भूत सवार के जो। प्यार के भूत, जा। चल हराम हमरा हम जाति। नहीं जेबो। चल जा जा। बाप रे बाप, ये सब खेले रही ये शरम विचार नहीं हो तोरा? फिर घूम घूम के यरबा के देखैया घूम घूम के हैं? तो हम सगर दे फोड़ देबौ आ चैला से दे के हड्डी तोड़ देबौ। सब खेले रही कहीं के आ यहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का बुझौ तब किया ना बहु भऽ गेलै खेलाइ आइ हमरा छोड़ि कऽ आ चाहे कि यरबा संगे भागि जाइ। बुझौ तऽ हमरामे की कमी है? सब कहू की कमी है रे? हम शादी केलियै एकरा से, मांगमे सिन्दूर भरलियै, हाथ पकड़लियै, सात फेरा लेलियै, तऽ जिंदगी भरि साथ निभेबै आ एकरो साथ ना साथ निभाबैके चाही जिंदगी भरि। आ से देखियौ, कहे कि आप हमको पसंद नहीं है, हम उसके संगे जाएंगे। एहन होइके चाही? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बहु केलक हन ओहन गलती भूलो के नहि करब। जकरा शादी कऽ लै छियै ओकरा संगे अहाँके जिंदगी भरि रहैके है, जिंदगी भरि। चल।